दै छियै। से तो मुंह से कहै छी, ई अपन मामा के बेटा सब है त तू हमरा घर ठेक के राखि देले। सुआगत साथी में जूता खेले। मुरी जेता ठुरू ना। भैया, भैया, हमने चिन्ह लियो तोर सार साल हो। भैया, हमने चिन्ह लियो साफे। नहीं चिन्हलिया रे निर्लज्जा, बेशरम कहीं के। ककरो बेटी रहते बाध वन में काज राज कर गेल, ककरो सार रहते, ककरो बहिन रहते, तो तोरा इज्जत कर के नहीं हो सिखा देने बाप माता? नहीं कर। हैं? ओकरा कथी अहाँ समझाबै छी? हमरा बहिन के बड़ा कहै छलै, गय तोहर बहिनी अथी कथी कहियो लबरी हौ, उड़हरबी हौ। चुप। उचुरी न हौ। ई अपन भाई सब केहन है, पदुआ के पोता सब। ये। मरण झट्टा के गए, खानदान सुनबै छै ना? सब। सुनल ही ना निमन लगला? कान पकड़े जो, कान पकड़े जो। आज तोरा नहीं करबो, नहीं करबो, नहीं करबो। एगो बात कहबो, तोरा भेटलौ आ कत? पुला में है, गांव के बाहर। ए, ओइ साइड लचकल। एगो बंठा जोरे रहलो बैठल। हाँ। एगो बंठा जोरे। बंठा जरे पीपी गए गे, कोन घाट के पानि पीने छै तो सब गए हैं? मतार बाप हमरे चढ़वला पठेलकौ वा, एकरा केना छौ तुर का मार मार। तखन तऽ से हम एकदम छाती एना कऽ के गाड़ अच्छा, पड़ै या। छली, आब हमरे अथी करऽ लगलै। ओना ने कर। केना नहि छली गे? 50 बारी कहि देने छी, ओ बाटा तोरे नहि भेटतै, भेट केना नहि बुझै छी बात? साथी है, साथी है। साथी हो, साथी हो, साथी हो। नाम खेले ना, नाम खेले ना, नाक ठीक कटेले ना तो। अपन भाई तै पर। ये अपन भाई छलबा त त बच के आयल देखने का धकर भी। सुन ना बहिन के बात, जखने कुछो कहै छलियै त जाय न दियो, जाय न दियो। हम मौगी जका करै छी कि वो मर्दबा जका छिछियाइयो हैं? कैला छिछियतो गए? ये बाप मतार सिखा के पठेल का। ये अपन भाई के वो नहीं सिखेने है। हे बेलाजी कहे के हमरा भाई के कथी तू कहबे हैं? मरद जाय है, अपन जाय है, बजरे त पिटलिया नहीं। केना के छोड़ देबै? नाम की नहीं, अपन मुंह देखना या ना जखन तक हमरा खानदान, हमरा खानदान के पैर धोइनो पड़ता हैं? चल। बजै। चल, घर चल। एगो लवली के उठा के लऽ माई जाइ। के फोन कऽ के तोरा देखो ने दस्सा कराबै छी, चल निकल। दस्ता कर हमरा घर से ओकरा पठा। उचरिन जकाँ अबैया एतऽ ढील लिख सुर रहला है। तोरा सबके एको रत्ती लाज नहि होइया? देखी तऽ, ओकरा एना कहलकैया, यदि दोसर के बहिन रहतै तऽ पिटाइ तऽ खैते जूता चप्पल। जो निकल। चाय दै छै ना नाश्ता दै छै एहने एहने आवारा छाड़ा सबके। हम की जान गेलै, हमर मामा के घर बिगड़ि गेल। डॉक्टर पढ़लकै, इंजीनियरिंग पढ़लकै, आ सब सारा धुआ तेहने भऽ गेलै। ओहि सब निमन तऽ हम छी, अपन इज्जत झाँपि लै छी आ कतहु चलैत रहै छी।